जय मिथिला जय मैथिली। स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनलमे अहाँ सब गोटाके। केहन छी अहाँ सब? तऽ एतऽ देखियौ, हम बना रहल छी ठकुआ हम सब गोटा मिल कऽ। आओर छठि छी तऽ छठिके लेल सब गोटाके तऽ जानते छियै, छठिमे ठकुआ बना कऽ सूप पर देल जाइ छै। अहाँ सब गोटा की सब बनबै छी? हम तऽ आइ इस बार ठकुए टा बना रहल छी। ओना अपना सबके भुसबो बनै छै। ओ भुसबा जे बनै छै, मतलब चावलके आटाके गुड़ दए कऽ, ओहो बनना चाही, लेकिन पता नहि बनत कि नहि बनत। व्यवस्था तऽ नहि यऽ एहिबेर बनैके। हमसभ आबि गेल छी घाट पर आओर आइ छी सँझुका अर्घ। आओर हमसभ देखियौ जे सूप जे यऽ पूरा सजा देले छी घाट पर। आओर देखियौ, कते सुन्दर घाट लागैए देखैमे। ओना छठिके जे भी कहियौ, बहुत सुन्दर लागै छै देखैमे, बहुत ही सुन्दर लागै छै। आ अहाँ सब गोटा कोना सजेले छी, कोना? देखियौ तऽ गेन्दाके फूलके कते सुन्दरसँ सजायल गेल यऽ। ठीक छै, तऽ अहाँ सब गोटाके कोना होइए छठि, कतऽ करै छी? सब गोटा कमेन्ट कए कऽ जरूर बतायब, ककरा सबके होइए छठि। देखियौ, हमर सासू माँ पानिमे चलि गेल यऽ खड़ा होइके लेल पान सुपारी लए कऽ। आओर वीडियोमे बनल रहू अहाँ सब गोटा एहने। आओर वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करब आओर सब्सक्राइब करबै वीडियोके। तऽ अहाँ सब गोटाके केहन लागल ई वीडियो, कमेंट कए कऽ अहाँ सब गोटा जरूर बतायब। एतऽ देखियौ, सँझुका अर्घके टाइम भए गेल यऽ, तऽ सब गोटा अर्घ दए रहल यऽ, तऽ देख सकै छियै अहाँ सब गोटा। आओर देखियौ फेर जे यऽ, ई भोरका अर्घके छी, भोरका मतलब सुबहके छी पूजाके, छठि पूजाके नजारा। तऽ हमसभ घाटपर 4 बजे चलि आयल रही। आओर जे यऽ भाभी सब, ओ कने लेटसँ आयल रहए, तऽ किया तऽ बहुत ज्यादा बुझियौ एक तरहसँ बहुत किछु भए गेल यऽ, तबियत खराब बहुत ज्यादा। जे मझली भाभी जे रहए, हुनकर जे छै बहुत ज्यादा तबियत खराब भए गेल रहै, तऽ ओहि लऽ कऽ जे छै सभगोटा लेटसँ अयलै। हमसभ सवेरे आबि गेल रही। तऽ देखियौ, भोरो पूरा फ्रेश भए गेल यऽ मौसम। हमर बेटा पूछि रहल यऽ, मम्मी, कए बजे अर्घ देना छै? तऽ हम कहलियै जे 6 बजे, 6:15 बजेके टाइम छै अर्घके, तऽ अभी नहि भेल यऽ टाइम। तऽ सभगोटा फेर देखियौ, हम सभगोटा आबि गेल छी पानिमे। बहुत सुन्दर, लेकिन एहिबेर पिछला साल रहै कि पूरा दलदली रहै पानिमे, तऽ इस बार की करले छै जे पूरा बालू दए देले छै। बालू जे दए देले, ओना तऽ कचकच करै छै सबके कपड़ा, लेकिन फिर भी बालू दए देले छै ने, तऽ बढ़िआँ भए गेलैए पानि, दलदली नहि, पाएर नहि फँसै छै। नहि तऽ पहिले पानिमे खड़ा रहियै ने हमसब अर्घ दै काल, तऽ पाएरमे फँसै रहै। तऽ हमसब गोटा देखियौ पूरा अहाँ सबके वीडियोके नजारा। वीडियो केहन लागल? तऽ ईसब भोरका अर्घके छी। आओर अर्घके वीडियो नहि बनल हैत दैके। आओर अभी फिलहाल हमसब अर्घ आब देब। अहाँ सब ज्यादासँ ज्यादा